समस्त मिथिलांचलवासी के, समस्त हमर सपोर्टर के, समस्त हमर व्यूअर के हम दुनू भाई बहुत बहुत गोर लागै छी। स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल, अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। की भाईजी, आइ एकटा पान वाला वीडियो देखबै छी। आ ई दरभंगा में बालूघाट में हमर घर से कनिकबे दूर पर है। आ एकर जे पान होइए, अहाँ अगर दरभंगा में एलहुँ एकर पान नहीं खेलहुँ, बुधू मिथिला में तऽ पाने मखान फेमस छै। आ कनि अहाँ सब वीडियो पूरा देखै छी, लेकिन लाइक आ सब्सक्राइब आ वीडियो आगा तक नहीं पठबै छी, पठबियौ, बड मेहनत लगै छै। आ बहुत कनि मेहनत दया लागै छै। बनेने बस रहियौ। गोर लागै छी सब। हाँ, हम सब मिठका पान खा एलहुँ हैं हम सब बालूघाट में। बालूघाट में। एकदम बरियाती जाय वाला मॉडल में, बुझलू, एकदम बरियाती जाय वाला मॉडल में ओकरा तैयार करा एकदम पान। एकदम खूब बढ़िया से देख, मुँह में जे लागे एकदम। हाँ, एकदम हम हो जा मोन। लड़की सब तैयार हो जाए नहीं तो पान के तैयार करत है एकदम। छौड़ी सब जेना लिपस्टिक, स्नो पाउडर, नहीं तो पानो में बहुत रंग के चीज होइ छै। देखियौ ओकर तैयारी पूरा की सब दै छी, ओ सब देबै ने। गोंद पुट्टी सब मारथिन एहिमे एखन। हाँ, देखियौ ई रसना चलल। रसना ई। कस्तूरी भेलिए। कस्तूरी। कस्तूरी है, सब कहत रह भैया। ई की छै यौ? कथी है, कथी है? कत्था। हाँ, आ पोता रहल छै अथी मेकअप। तहन ने तैयार में बढ़िया सब लगता है, तहन ने ई एकदम स्टाइलिश लगता हाँ, है। सुंदर लगता है एकदम देखो में। मिथिला में की छै? पाने मखान आ माछ ने यौ। माछ की मिथिलांचल के तऽ इएह सब फेमस तै है, पान मखान आ माछ। ई की छै, कहि दे। ई की दैये? गुलकंद। गुलकंद। हिनकर कनि मुँह में नहि, ई की है? सूप छै, सूप, धनिया। धनिया। धनियो। धनी तऽ भात अथी तरकारी बनबै में काज होइ छै। ओ तऽ। धनियो तऽ मारि दै छै। पाचन करत अहाँके। पाचन करत। ई की है? ई की देलियै? गुलाब फुकरी वाला छै। बाप रे, एना तैयार भऽ रहल है। ई जे खेबै तऽ हम कहीं बेहोश नहि ने भऽ जेबै यौ? बेहोश नहीं हो, बार बार आए। बार बार आए। बालूघाट में कोन मंदिर लगमे छै यौ? ब्रह्म स्थान, बालूघाट में राधा रानी स्कूल से कनि आगा आउ आ हिनकर पान खाउ। मुठरी के छै। मुठरी है, मुठरी। आरो देथिन एखन, देखैत रहियौ। चेरी। जेली छै। चेरी। Jelly, jelly. जेली। जेली छै। कहियो ने यौ, आइ हम ई लिपस्टिक भेल भाईजी, मतलब ने लिपस्टिक ई भऽ गेल। चीनी छै, मिक्स छै। पर 1 रुपये प्राप्त हुए। सूप छै। सौंफ। मिक्स सूप। आब एकर मेन मेन चीज आयल, मेन चीज। हाँ, सेंट छै। हाँ, ई पान के- स्प्रे। बस। तऽ एहि सब पान के गमक अबैया। हाँ, देखियौ, देखियौ। हाँ हाँ हाँ, आब एकर देह में मरा गेल सेंट, जैसे गमका छी की भाईजी? हाँ, पूरा मुंह कान गमका। पूरा मुंह कान गमका देलखिन। तऽ एकर मेकअप के लास्ट पोत चढ़ रहल है एकर। आब तैयार भऽ गेल पूरा। हाँ, कनि बाकी है। कनिक बाकी है, बस हल्का। नजरिया उजरिया बाकी है। हाँ। कथी? नजरिया उजरिया। नजरिया। काजरे, काजर ताजर। नजरिया उजरिया। हाँ, देखियौ। की छै यौ? छै गोल चेरी। गोल चेरी। ई की? ई छै हर्षिस सिरप, चॉकलेट। चॉकलेट पड़ रहल है से पान में। आइ तक चॉकलेट देखने रही, आब जमाना देखियौ केहन केहन किछु दिन के बाद आब और बहुत किछु आयत। हिनकर भाईजी के पान बालूघाट में सबसे फेमस दुकान है। अपन सबके दरभंगा अन्नी बालूघाट पान भंडार। अन्नी पान भंडार छै भाईजी के दुकान। हाँ, खेबै, दियौ। खेबै नहि तऽ की करब? एकरा कोनो खाइत के ठीक खाइत के देबै। लिए। आम खोलू। आ भाईजी के मुंह में पड़ गेल। 50 रुपया में देलकै या। हम्म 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 आ बादल नहीं होइया। एहन के पानी कुआ देलक ने जे बादल नहीं बढ़ल है। मीठा पान ऐसा बढ़िया पूरा दरभंगा में कतौ नहीं मिला।